गाइस, अभी देखिए हम खाना बना रहे हैं और हमर दुल्हा के देखियो कथी काटे छियै यौ? टमाटर। टमाटर काटि रहलखिन हन, जेकि दालि फ्राई बनतै। और दालि फ्राई जे छै हिनका बहुत पसंद छै। तऽ देखियौ एम्हर दालि तैयार भऽ रहलैए, एम्हर जे छै चावल तैयार भऽ रहल यऽ। तब तक जे छै हमर दुल्हा जी देख लियौ टमाटर और ई कथी सब काटबै यौ, कथी देबै दालि फ्राईमे? कांदा, टमाटर, मिर्ची, धनिया। तऽ देख लियौ आइ जे छै ई सबके दालिमे दऽ कऽ दालि फ्राई बनायब। तऽ अहाँ सबके भी ब्लॉग दिखायब। खैर ब्लॉग तऽ अभी हम बना नहि पाबै छी कि कतहु जा नहि पाबै छी। तऽ दर्शक बन्धु, हम अहाँ सबसँ निवेदन हाथ जोड़ि कऽ करै छी कि हमर जे भी वीडियो जाय अहाँ सब सपोर्ट करू और आगाँ से आगाँ बढ़ाउ, हमर हौसला बढ़ाउ। यूट्यूब चैनल पर जे छै हमर